नमस्ते नमस्कार सब गोटे के स्वागत है मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम सलाद के रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। ई सलाद बहुत ही प्रोटीन युक्त और फाइबर से भरपूर होइ छै। ई सलाद पेट के लेल सेहो बहुत नीक होइ छै, साथे वेट लॉस में भी बहुत मदद करै छै। चलू तऽ आब बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। ई सलाद बनाबऽके लेल सबसँ पहिले तऽ हम लऽ लेने छी मूँग। एहिके राति भरके लेल भिजा देब, ताहिके बाद सूतीके कपड़ामे बान्हि कऽ छोड़ि देब एक राति। 10 से 12 घंटा में मूंग नीक जकाँ से अंकुरित भऽ जाइ छै। चाहू तऽ एहिके एक दिन के लेल भी छोड़ि सकै छी। आब एहिके हम एकटा कटोरी में राखि लै छी। ताहिके बाद एहिमे हम राखि लै छी एकटा अनार के दाना छोड़ा कऽ, साथे राखि लै छी खीरा, एकटा प्याज के सेहो एहिमे तऽ छोट छोट पीस में काटि लेने छी, साथे टमाटर, कनिक मूंगफली के दाना सेहो राखि लेलियै भूजि कऽ। मूंगफली के सटाइ तऽ चना भी भूजल वाला राखि सकै छी। साथे काला नमक और कनिक फ्लेवर के लागी हम धऽ देलियै मिर्ची पाउडर। आधा कागती के रस सेहो राखि लेलियै। एहिमे प्रशस्त मात्रा में विटामिन सी पायल जाइ छै, साथे ई कागती धेला से टेस्ट भी एकर बहुत नीक भऽ जाइ छै। कनिक हम एहिमे राखि लै छी बन्धा काटल वाला, एहिके हम पहिले धो कऽ काटि लेने छलहुँ हँ। सबसँ लास्ट में एहिमे हम राखि लै छी जीरा, धनिया और जमाइन मिक्स कऽ कऽ हम पीस लेने छलियै भूजि कऽ। एहिके सटाइ तऽ चाट मसाला भी यूज कऽ सकै छी। एतऽ हम ई मसाला बनेने छी घरे में, ताहि दुआरे रख लिअ। एकर फ्लेवर सेहो बहुत नीक अबै छै सलाद में। आब ई सलाद बनि कऽ रेडी भऽ गेल छै खाय के लेल। देख सकै छी, देखते कते टेस्टी लागि रहल छै। ई खाय में बहुत टेस्टी बनल छल। जरूरी नहि छै सलाद में इहे सब्जी होबऽ के चाही, चाहे इहे फ्रूट होबऽ के चाही। सीजन अनुसार के अहाँ कोनो भी फल फूल या कोनो भी अंकुरित दालि बना कऽ राखि सकै छी एहिमे, जेनाकि चना भऽ गेलै, बीन्स भऽ गेलै, अहू सबके अंकुरित कऽ कऽ नीक जकाँ से सलाद बना कऽ खा सकै छी। हेल्थ के लेल बहुत नीक होइ छै। यदि ई सलाद के रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियो के लाइक करब, आ हमर चैनल पर नया छी, चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ चैनल के सब्सक्राइब करब, आ अपन साथी सबमे सेहो ई वीडियो के शेयर करब। ई वीडियो लास्ट तक देखऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेर से भेटै छी दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ।